ई कहाँ के खस्सी छै? असम गुवाहाटी सबके खस्सी हमरा इलाका का है। बनि गेलै पूरा। चुस्ता कएटा छै? 14 टा कहलियै। ई पूरे लऽ जेबै उठा कऽ। चुस्ता नहीं आयल। फोपी एलै हमरा हाथ में, फोपी है। यौ चाचा श्री, आब घरबैयो के भारी लगबै कनी काल में, कनी काल में लगबै। लागि गेलियै यौ चाचा? एखन आओर खाके अहाँके हमर हम अपने दुनू गोटा भारत देश के मैच जीतेबै, अंतिम तक टिकबै। उम्हर तऽ देखियौ उठि कऽ पत्तो उठि गेलै। हे जे पीस छ चाचा के, ओइल कऽ दहक, ओइल कऽ तेल नहि दिहक, चालि कऽ दहक। हाँ, मौस केहन बनेने है से कहू राजेश भाई। एक नंबर। अहाँ सब कोबला केलहुँ बाबा बैसला, हमरा दूगो बेटा भेल। तू अपने आबि गेला। हड्डी वाला निकाला ने, फेर तेल निकाले छै, तेल छोड़ि दै छियै। लाबा दहक बस। अच्छा, खस्सी अहाँके कहला है जे 35-40 किलो के छै खस्सी। कहाँ कटै छै अहाँके? कटा गेलै? चलो देखै छियै। तैयो कै किलो के खस्सी रह? खस्सी कते वजन करी आब खस्सी के? तू सब पाठा कहै छक ने? खस्सिए कहै छै। कतऽ लै? ई कहाँ के खस्सी छै? असम गुवाहाटी सबके? खस्सी हमरा इलाका का है। हमरा हम जो है ना टीचर हैं। आप टीचर हैं? हाँ। मास्टर साहब हैं। और हमरा अरे जो है ना, वो गुरुजी तो हैं। जुगाड़ किए हैं, मतलब जो हाँ। बाराती के स्वागत में आप लोग इतना बड़ा खस्सी जुगाड़ किए हैं। जुगाड़ नहीं, हम ही किए जुगाड़। व्यवस्था किए मतलब, हाँ वही। हमारा व्यवस्था जो है सो सरबेटी है। उसी के व्यवस्था में आप लोग। नहीं, अच्छा लगा। मतलब तेल छै खस्सी के। बहुत तेल हो गया। हाँ। हमर बाप करकट लगेल छै, बहुत गजब हिसाब से लगेल छै करकट। बहुत बढ़िया छै। समझे में ई नहीं। बस अहाँके मोटा मोटी 80-90 किलो तऽ मीट हेबे करतै उतरल। 80 किलो तऽ मीट दूटा खस्सीमे उतरि गेलै। चर्बी खाली तेल काटि रहल छथिन। सब बड़क जेतै हो भैया। हे, बड़कै लए तऽ किछो बड़कि जेतै हो। मोटा मोटा। कनि पीस कनि जोरगर जोरगर दऽ देबक, भऽ गेलै। आर निकललियै ओतऽसँ तऽ ई अहाँ देखियौ जे कथी छै। ई पाग अछि आओर एतै नहि, उम्हरो छै पाग सब, उएह छै। तऽ पागके कचरामे फेंक देल गेलैए। आओर अखन हमसब छी कोन जगह छी? खगड़िया। खगड़ियामे अब एहि सबमे पागके इज्जत नहि छै, जे अपना सबमे पाग शान मानल जाइ छै। पागेटा नहि, साफा सेहो ओहिना फेकल छै, कोनो नहि, ओ कचरामे गेलै। देख सकै छी, कचरा छै पूरा, कचरामे अहाँके पाग देखा जायत। किछु कहऽ चाहबै एहिपर मिथिलाके लोकसब तऽ किछु टिप्पणी विशेष दियौ। खगड़ियामे छी एखन हम। फेर हमसब एक नींद मारलियै नाश्ता कऽ कऽ। आब देखै छियै मौस बनलैए कि नहि। बनि गेलै पूरा। चुस्ता कएटा छै? 14 टा कहलियै। ई पूरे लऽ जेबै उठा कऽ, भारी भऽ जायत। 80 किलो तऽ हेबे टा करतै, 70-80 किलो। हाँ, 80 किलो मौस। ई अहाँके सेकुआ बना रहल छथि सब। मौस इम्हर। चाचा श्री, अहाँके हम आब फोकस कऽ दै छी। मौस बेरमे हम सबके फोकस करबै। यौ, उनके नहि देलियनि यौ। हाँ। पत्ता छोट बुझा रहल है। सामान मुताबिक पत्ता छोट। ठीक है, मौस पर फोकस। इमरो दऽ दिया को। पनीर तनीर नहि खाओ, मौस बड़ छै। बरियाती के भोज में पनीर लेते लोग। भुजिया यौ, वाह। और क्या सब्जी छूटा? तीन ठो आ गया, और क्या छूटा? तहन तऽ हमरा बुझा रहल है जे घरे पर भोजन कऽ रहल रही। ओ आखिरी दौर में रोटी तरकारी। अखन एक्सपीरियंस ओहने जा रहल है। दियौ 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 दियौ, चालि कऽ देबै, एहिमे दियौ। तो माल जाल जकाँ दऽ देलियै। एते नहि हैत खायल से खुआ जायत। आधा किलो मौस में सब खत्म। लाबा लाबा, ताबे दहक शुरू कर। हड्डी वाला पीस हाथ झुला के नहि दहक, दहक भरि भरि के दहक। हाँ, दियौ भात दियौ भैया, रोटी तोटी साइड करू। बस, रह दियौ, रह दियौ, अखन रह दियौ। हड्डी वाला पीस निकालू ने यौ। फोफी देत। तेलो लाओ। आ दियौ दियौ, सबके दियौ भात। हाँ, रह रह रह। लाओ, चाचा के तेल देलियै ने ओइल कऽ। साइड में दिहक जे देबक से, बीच में फोकस नहि करियह। इम्हरे दहक, साइडे दहक ने, तेले पड़ि गेल, दुनू तेले छै। पीस निकाल, पीस दुनू तेले छै। हाँ निकाल, बस स्थिर रह। थोड़ा डालिए, हड्डी वाला डालिए पीस। चर्बी बेसी छै। हड्डी वाला, हड्डी। खस्सी बेसी जुआयल छलैया। एकटा काज कर, चम्मच रह हाथे लऽ कऽ ओला। चचा श्री के पीस नीक देलकनि हँ। हैया एहिमे खाली पीस एक नंबर देलकनि हँ। अहाँ सब लऽ कऽ आउ, लऽ कऽ आउ मौस। अजुका मौस बहुत पेशेंस के बाद भेटल है, 2 दिन रुकऽ पड़ल। अहाँ चिंता नहि करू चाचा, एहि टेबुल बेसी लम्बा जेतै। ओ टेबुल 2-4 टा मोबाइलमे जेतै, ई टेबुल लाखोमे जेतै। हँ, घर पर अगर 10 आदमीके फोन नहि आयल तऽ अहाँ हमर वीडियोमे की एलहुँ? माउसमे अहाँके चर्बी तेल खूब छै। कोलेस्ट्रॉल वाला आदमी अगर खा लिअ, बेसी कोलेस्ट्रॉल जे रहतै तऽ 11 तऽ तुरंत घर पर बाँस कटा जेतै, बेसी विलम्ब नहि हेतै। ओना रिव्यू कहै छै माउस नहि नीक है कि ठीक ठाक? बढ़िआँ बढ़िआँ। हँ। एना देखियौ, पीस दै छियै। आइ चचे दुआरे। हँ, तू नीकसँ लऽ, रोटी तोटी दियौ उम्हर। हवे हवे आबि गेल रोटी वाला। मौस मौस काका, मौस। बाबू, मीट है। मौस। मीट। तू मीट कहै छक, मौस कह कुटुम। हाँ, मिथिला में छक ने। हाँ, आप सही जगह पर एला। तेल बेसी छै। जे छै तऽ अबै कहाँ छै? हे, जे पीस छ चाचा के ओइल का दहक, ओइल का तेल नहीं दिहक, चाइल का दहक। हाँ, एने पीस ताक। बस रुकिए ने, जो भात नहीं दहक, रुक जा अखन कनी भात। हाँ, बस साइड भऽ जाओ आब, चाचा के लेबऽ दियौ। बस रुक जाओ। नहीं नहीं, हाँ, हड्डी वाला पीस दिया, तेल अहिना राखल छ। पीस ताक, नहीं तो हाथ लऽ कऽ ओइल लऽ, लेकिन ताक। ओहोमे एकटा पीस ठीक देला। चलू हो। इधर आ जाना। जे तेल हेतै से कुकुरो बिलाइ तऽ खेतै किछो ले तऽ तते दऽ देलकै। एकटा पीस छै अहाँके तते पैघ पैघ। हैया देखो तऽ, ठीक है पीस अहाँके 3टा पीस के एकटा पीस छै। बहुत होइ छै जाने, गर्म बहुत बेसी छै। वएह नहि खाए दै छै। चुस्ता ठीक बुझा रहल है, फोपी ठीक बुझाया नहि। ई चुस्ता देखियौ ने। चुस्ता नहि आयल। फोपी एलै हमरा हाथमे, फोपी है। फोपी के अलग स्वाद होइ छै। माउस केहन बनेने है से कहू राजेश भाई। एक नंबर। हैं, जोड़ा नहि ने छै? हैं, माउस ठीक बनेने है ने? 2टा खस्सी 80 किलो। कहलियै बाकी आदमी बेसी लोकके चिन्है नहि छियै, जकरा चिन्है जकरा भेंट कऽ लिअ। बाड़ीके हकमा नहि लागे, हमरा सेहो डर होइए। बाड़ीके हकमा लगतै कनी कालमे। आइ का दहक ने चाचा के चुस्ता दहक इम्हर। हाँ। खारिये के अबै छै कि मुँहो कर अबै छै? की है, मुँह कान क्या नहीं हेतै भाईजी? अबै छै ने। हाँ, मुँह कान क्या नहीं। सब गोटा अपने छी तैं टेबुल पर बैसलहुँ है ने। ओहि दुआरे खतम हो गया। अलग अलग गांव के लोग, पंचोब, रामनगर, ककरौल। पता चलल ने जे मिथिलांचल के है। किनका? घरबैया के। इनका सबके तऽ बुझेबे करतै ने। अखन देखियौ खौझा गेलै अखने। बाड़ी बाड़ी तऽ खौझाइ छै। देखियौ देखियौ यौ, ए चुस्ता धक ने इम्हर, चुस्ता इम्हर धक ने। देखियौ खौझा गेलै, देखलियै? देखे। कोन देव खाली? हाँ, देखियौ एहिमे चुस्ता धक, चुस्ता एहिमे धक, ताकि कऽ निकाल। बनाबो। नहि नहि, छै छै, 17टा छै। निकाल चुस्ता ताकि कऽ। हाँ। अरे नहि रहो, नहि दे। हे। नहीं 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 नहीं, मन घूम जाए। मन घुमि जायत। नहीं नहीं नहीं। बोलियो। कतेटा छै से? बड़के वाला लऽ कऽ आबि गेल है। हे, बड़ीटा छै, छोट का वाला लऽ कऽ आबि एतेटा थोड़े हेतै क्या? नहि तऽ दू। जेकरा जेहन लागैत हुए। हमरा जुआयल खस्सीमे होइ छै ने, मरे कालमे गंगा जल। हमरा मौसी एक बुट्टी भेटतै तऽ ठीक रहतै। होता माउस खेनाइ आसान नहि छै। पसीना पसीना जता भऽ गेल छै ने। एहन माउस जे पसीना चुआ दिए। देखियौ ने भारी। ठीक है, एहि ठंडा में, बाप रे, एहि ठंडा में पसीना अहाँके चु रहल है। घरवारी की जय जय हो। नहीं नहीं, ओकरो मोन में तऽ होइ जे मधुबनी दरभंगा के लोक आयल है, हमरा मधुबनी के लोक एलै, दरभंगा के लोक एलै। बढ़िया हड्डी वाला पीस दे के हैया हैया हे चाचा के धक खोल कऽ दूटा बूटी दियौ जोड़ा लगा कऽ। नहि तेल कम देबनि ता नहि पीस दहक बढ़िया वाला हड्डी वाला ताक की तू बारीक बनबह हे चुस्ता नहि पीस दहक ने हड्डी वाला हड्डी वाला ताक एकटा चाचा हमर हँ दहक। देखियौ चाचा हड्डी वाला केना नहि छै यौ हड्डिए वाला देखियौ तऽ एक नंबर पीस देलक है। आग्रह करक नीकसँ यौ सलाद वाला एहि कात आउ खतम भऽ गेल छै। एना देबक सलाद हो कम कम के दहक ने चाचा नहि लेबै अहाँ लेबै चाचा नहि छोड़ि दियौ। माउस अहाँके एहि दुआरे खा लेबाक चाही हमरा हिसाबसँ स्वर्गमे सेहो अहाँके शाकाहारी भोजन छै माउस ओतौ प्रबन्ध छै नहि भेटै छै। हम पुछने रहियै बूढ़ पुरान के भाया हॉट स्पॉट नहि लगलै नहि दिहक औलत एहिमे सँ दियौ एकटा एकटा और दहक ने एहिमे तऽ तुरंते खत्म भऽ जेतै और दहक जितना लेंगे नहीं एकटा और दऽ दियौ तऽ नहीं नहीं कंजूसी ओतेटा खस्सी में कंजूसी लोग करते हैं बस जा हैया इमहर इमहर इएह टेबल लाज रखता हैया इमहर आब, हैया एहिमे घुस गफ्फा में सँ दहक ला हे देलियै या गफ्फा में सँ देते। चाचा कते काल लगतै? मिठाई नहीं लिया अखन। चाचा मीट खाए जाओ। कते काल लगतै अखन? 2-3 घंटा। रसगुल्ला दैया बताओ। ऐसा उबारबे नहीं केलहुँ। अखन मौस से बाहर नहीं निकललहुँ हँ। मौस भरि पेट भेबे नहीं केलै रसगुल्ला। रसगुल्ला बादो में खायब। मधुबनियो में जाके खायब। हँ देखै छियै पापड़ आ भेलैया। लाउ पापड़ आ पानि दहक। कनि चावल मंगाओ। दहक एकटा पापड़ एगो, हँ हँ हड्डी वाला हमरो दह जे देलक से खाली कऽ के देलियै है लाबऽ। हाँ बर्बादी नहीं हो देबै कथी लाबऽ। कौन इसमें हड्डी है हे रे चाचा के दहक आ चाचा श्री के सेहो दहक बेचारा। लीजिएगा क्या? अरे हड्डी वाला छा? कलेजी। नहीं नहीं कलेजी सब लेबै जहन अंत बुझबै ने आब पेट भरि गेलै। कलेजी हैया हैया कलेजी प्रेमी हमर चाचा। कलेजी अहूँ लेबै? हौवे दियौ कलेजी दियौ यौ दुनू गोटाके रुचि जगलै दियौ कलेजी। लहसुन लहसुन लेलकै लहसुन देलक है यौ। कलेजी अहाँके हड्डी वाला बुझल। लहसुन के हड्डी वाला बुझलकै। कहलिए कलेजी दियौ चाचा कलेजी दियौ। नहीं नहीं हड्डी वाला एगो हमरा हिनका दे दियौ खोजि। अच्छा चाचा के कलेजी दियौ। हाँ ई ठीक है। कलेजी आब कलेजिए सबके चाही। ऊपर में भगवान पूछता जे कलेजी किया नहीं है ना? हड्डी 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 धऽ दियौ। धऽ दियौ सोचियौ ने विचार नहि करियौ बेसी। कलेजी नहीं अनलहुँ। आ भेटे नहि रहल छनि हुनका कलेजी बेचारा हड्डी हड्डी हकैम गेलै। दियौ ने हड्डी हुनका। ए उम्हर तक ने उम्हर चाचा सबके धऽ एना नहि करऽ हम छियै हे ताकऽ। ओहिके बाद हम नहि लेब। किया नहीं? हे चाचा एना नहि करियौ। एहन भाषा नहीं बाजू अभद्र भाषा नहीं बाजू। अभद्र भाषा भऽ गेल ठीक कहै छै। अभद्र नहीं अभक। अभद्र लाबऽ ने हमरा तऽ एकेटा देला है ठंडा गेलै लाबऽ और दहक। तू जाबे भक ताबे फेर खत्म रहतऽ लऽ के दहक। चलिए कलेजी मिलेगा कलेजी भी आप। कलेजी है या कलेजी इम्हर कलेजी इम्हर। सबसँ अंत में टेबुल पर आबि जखन सब उठि जेतै तहन हम सब उठबऽ। हँ बैसल छियै अखन। इन तऽ तते पील गेल है देखियौ तऽ बाप रे पानिओ बुझाइया जे ए घिरनी बना देने छै। लोक सब उठऽ लगलै टेबुल सब पर से नहीं यौ चाचा लेकिन हम सब अंत में टेक देने रहबै। हे आग्रह करक ने हे आग्रह करक ने आग्रह करक आग्रह नहि करबक सब गड़बड़ा जेतऽ। टेबुल में हम सब नहीं मौस अखन मौस नून संगे रसगुल्ला खाइ छथिन जे डायबिटीज के कहियो शिकायत नहीं होय भऽ गेल है तऽ एक कल्ला में रसगुल्ला दियौ एक में नून दियौ बराबर भऽ जेतै। किया नून से पता बिट नून है कि नून है यौ? रसगुल्ला ने सत्तू भऽ गेल सतुआ जेना नून देलक है। तू अपने आबि गेला हड्डी वाला निकाला ने फेर तेल निकालै छै तेल छोड़ि दै छियै लाबऽ दहक बस। चचा के सेहो दियौ इनका दुनू आदमी पार्टनर छथिन इनका दियौ चचा के। शाकाहारी भोजन छै, मांसाहारी नहि। खइयो चाचा, एखन आओर खाके अहाँके हमर हम अपने दुनू गोटा भारत देश के मैच जीतेबै, अंतिम तक टिकबै। उम्हर तऽ देखियौ उठि कऽ पत्तो उठि गेलै। उम्हर दियौ, उम्हर दियौ। अहाँ हमरा से हारि जायब। है दूटा दऽ गए डायबिटीज जे दू एगो ने 4 गो ले तो मधुमेह है। है दहक ने एगो, है एकटा और दहक ने, एगो दहक ने, एगो दहक ने तोरी के। हाँ रसगुल्ला दह अपने आग्रह करथिन, डायबिटीज छनि। हैया एहिमे एहिमे नहि भेलै। है एखन नहि, एखन मौस चलते जा। केना ला सकते बाल्टी मंग छ ने बचल जा ने, तऽ जा एखन भाई देबो हम। अब घरबैयो के भारी लागैत हेबै हमसब, आब लगैत हेतै भारी। चाचा यौ चाचा श्री, आब घरबैयो के भारी लगबै कनी काल में, कनी काल में लगबै। लागि गेलियै घरबैया नहीं, मतलब कहथिन जे नाम लेता जे ओ सब फलना फलना आदमी छला। अपने सबके वीडियो देखता पहुँच कऽ कैमरा में जे ई सब छला है महानुभाव। नहीं तो बुझलखिन हो ने जे एतऽ एतऽ बैसल रहत समय तऽ ओहि दुआरे। नीक लोक सब बैसल छै, खाय में माहिर छै, मिथिला के नाम रखला। जा लकाउ। हाँ 2-4 टा पीस अखन, 2-4 टा पीस अटतै ने। कहू आब अहाँके प्रतिष्ठा पर है अहाँके सब। यौ नहीं नहीं यौ सब गोटा कहलियै ने जे बहुत हेवी कला अहाँके हारि गेला कैप्टन। नहीं नहीं हारि गेला। यहाँ तऽ देबै बस, ओहिमे दियौ। नहीं नहीं एखन बेसी नहि, बेसी यौ हे लिअ ने, हारि गेला यौ। देखियौ ओहोमे दूर बेसी कला, हम तऽ पूरा छोड़ा के खा गेलियै यार। हारि गेलो चाचा यहाँ। यौ यौ अहाँ सबक कैप्टन हारि गेला, लेकिन सरेंडर कऽ देला। दियौ आब, आब भऽ गेलै। आब पूरा समाज में दोसर तोड़ चलि रहल छै, आब भऽ दियौ, आब सब खाली भऽ गेलै। दोसरो फाइनल मोड में छै तऽ पहिले तोड़ चलि रहल। चाचा एगो आग्रह, एगो एगो एगो, हाँ बस अब अंत करू। जोड़ा जोड़ा है चाचा, जोड़ा चाचा, जोड़ा है, जोड़ा छागरो जोड़ा जोड़ा छै, कोबले छै। घिचा जेतै तऽ अहाँके 2 गो रसगुल्ला देलहुँ हेँ। देखियौ बाबा बाबा बैद्यनाथ तऽ बेटा दऽ हमरा सबके रसगुल्ले के औकात रसगुल्ले दिएलहुँ हेँ। दही हजमोला भेल? नहीं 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 लियो। बिटनून तऽ सत्तू वाला है, सत्तू वाला बिटनून देने है। अहाँके अहूँ कम वीडियो में बात कहू, अहाँ चलानी कुटुम्ब भेलहुँ, ओरिजिनल कुटुम्ब नहीं छी, चलानी छी अहाँ। आ परेशान कऽ देलहुँ हेँ। फेर रसगुल्ला ई अहाँके दिल्ली मेट्रो में जे गिलास में पीबैया ओकरा सब लए छै, कल में मुँह लगबै वाला सब लए नहि छै। जायका में 1 लीटर भेटत, जायका में।